लाइवमे जल्दीसँ अहाँ सब जुड़े जाइ जाउ। ठीक छै, हँ लाइवमे छियै कविता, लाइव देखियौ। ओहिमे दै छै कविता किचनमे जे छै खाना बना रहल यऽ झटपट। कविता, की खाना झटपट बना रहल छियै? नहि देब धोखा कविता। देखियौ, हमसभ आइ फर्स्ट बार लाइवमे छी मिथिलावासी, आओर जल्दीसँ अहाँसभ जुड़े जाइ जाउ। काल्हि छियै होली, आ होलीमे कविता कते टाइम बचल छै? 35 मिनट। हँ, होली काल्हि होली छियै ने, होली मनेबै ने। तऽ लोक मिथिलावासी नया सालमे जे छै की कहै छै, मतलब 12 बाजेके बाद अथी मनबै छै ने, अथी नया साल हैप्पी न्यू ईयर मनबै छै ने। हमसभ 12 बजेके बाद जहिया जखन 12 बजतै तऽ होलीके रङ्ग लगेनाइ शुरू करबै ने कविता। आ फटाफट जे छै मिथिलावासी, कविता हमर दालि भात चोखा बना रहल यऽ। देखियौ मिथिलावासी, हम फर्स्ट बार जे छै लाइव छी मिथिलावासी, ठीक छै? अहाँसभ जल्दी जुड़ू, क्योंकि भऽ गेल यऽ राति, ताहि दुआरे हम 12 बजेके हम कऽ रहल छी इन्तजार। ठीक छै मिथिलावासी, तऽ हम फर्स्ट बार लाइव छी। हमर लाइव अहाँ सबके केहन लगैए, हमर सबके लोकेशन केहन लागि रहल यऽ मिथिलावासी, जल्दीसँ जुड़ि कऽ कमेंटमे एक प्यारासँ कोइ अगर मिथिलावासी कोइ अगर जगल छियै, अगर केओ भैया सब या कोइ चाची सब कोइ अगर होलीमे कोइ जगल छियै तऽ जल्दीसँ एगो प्यारासँ कमेंट कऽ देबै, तऽ बुझबै हमर कोइ एक हमर मिथिलाके लोकसभ एगो जगल छै। जल्दी जल्दी जुड़ू, कोइ जगल छियै यौ कि नहि? जगल छियै कि नहि? नहि, हमर सोना बाबू जगल यऽ। अच्छा, एते हल्ला नहि करू बेटू। आओर मिथिलावासी सब दै छै, बौआ सब हल्ला करैया कि ओहो सब होलीके जे छै इन्तजार करै छै। एहिबेर हमसभ सोचलियै कि जे मतलब हर बेर जे छै अहाँके नया साल 12 बजेके बाद मनबै छलियै, तऽ हमसभ परिवारमे जे छै हम जुड़ल रहौँ, तऽ कहलियै सब एहिबेर होली जे छै ने 12 बजेके बाद रङ्ग लगेनाइ शुरू करबै। देखियौ मिथिलावासी सब, इएह छी हमर घर दुआरि, छोटा सा घर। एहिसँ जे छै हमसभ छोट मोट जे छै कॉन्टैक्ट बना कऽ अहाँ सबके पास रखै छी। अगर हमर सबके वीडियो अहाँ सबके अगर नीक लगैए तऽ मिथिलावासीसँ जरूर एक सपोर्ट करू। सपोर्ट अगर अहाँ सब सपोर्ट करबै तखने हमसभ आगे बढ़बै, नहि तऽ एना एतेक जल्दी हमसभ आगे नहि बढ़ि सकै छियै। तऽ जे सब जुड़ल छै, एगो कोइ बढ़िआँ अगर कोइ जुड़ल। कविता दै छियै आलू चोखा बनबैए, ताहि दुआरे कनि खाँसी भऽ रहल यऽ। ठीक छै, देखियौ चोखा केहन बने। देखियौ, एखन तक हमर एतेक राति बजलै, एखने तक हमर गैस चलिते छै। देखियौ अहाँ सबके, देखियौ पूरा देखा रहल छी लाइव। देखियौ देसी स्टाइलमे चोखा बनि रहल छै। ओम्हर देखियौ कविता दालि चढ़ेने यऽ, देखाइए दै छी जब लाइव छी मिथिलावासी। अहाँ सब देखियौ चावल बनिए गेल छै। आब कविता चोखा एखन बना रहल यऽ कविता, आ दालि बनि पहिले बना नेने छलखिन पर गरम करै छथिन। तऽ जे सब जुड़ल छी देखियौ, शॉर्ट मैथिली फिल्म, ओह वाह वाह, नीक नीक आदमी हमरा पास जुड़लथि हन। देखियौ, देखलियै हमर किचन, इएह किचनसँ बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हमर कविता आओर बढ़िआँ बढ़िआँ खाना बना कऽ अहाँ सबके देखबैए। तऽ हमर सबके अहाँ सबके वीडियो नीक लगैए मिथिलावासी। हम फर्स्ट बार लाइव छी तऽ हमरा किछु समझमे नहि आबि रहल यऽ। किछु 3 कमेन्ट आबि रहल छै, तऽ स्टार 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 आओर इंग्लिश अथी छै, तऽ ओ नहि समझमे अबैए। फर्स्ट बार लाइव छी, आओर हम कनि धीरे धीरे समझबै तऽ अहाँ सबके सबके अथी करब। अगर कोइ प्यारासँ बढ़िआँ आदमी जुड़ल छी तऽ जरूर अथी करू। स्टार 3 आदमी भेजलथि हन। बढ़िआँ। तऽ 12 बजेके बाद जे छै हमसभ होली खेलब। नहि छै कविता, हमर कविता खाना लगाउ कि 12 बजेके बाद खेबै? एखन 20 मिनट बाँकी छै। आओर मिथिलावासी सब एहन एहन वीडियो देखै लए हमरा छोटा भाइ समझिके सपोर्ट करू। हमर परिवारके सपोर्ट करैवला हमर एकेटा के छै, तऽ हमर मिथिलावासी छै। तऽ जरूर अहाँ हमरा सबके सपोर्ट करू। तऽ मिलै छी मिथिलावासी दोसर वीडियोमे। Bye bye. तब लाइव केना कटतै? मिथिलावासी फर्स्ट बार जुड़ल छी तऽ हमरा समझमे नहि अबैया, लाइव छियै तऽ केना हटतै, कोना कए कऽ हटा रहल छी। फर्स्ट बार लाइव छै। कभी तऽ अहाँ छीकै छियै? मिथिलावासी सुनैया अहाँ छीक रहल छी। देखियौ मिथिलावासी, हमर माता रानी छथि। नहि छिकियौ, एते छिकी अबैया अहाँके? आलू चोखामे देलखिन ने अथीवला, की कहै छै मिथिलावासी, किनलहुँ नहि कहै छै, गाँवमे जे सुखलका मिरचाइ सरिसो आओर जे छै करछुमे डालिकऽ तेलपर गरम दए कऽ जे छौँकै छै ने, तऽ ओकर खुशबू तऽ अलगे छै। केहनो केहनो आदमीके छीक आबिए जाइ छै। तऽ हमर कविता खाना बनबै छै, तऽ जे खाना बनबै छथिन तऽ ओकरा तऽ जे छै किचनमे रहै छै, तऽ उएह तऽ कनि सुरसुरी लागि जाइ छै। खाना वाना तऽ हमहूँ बनबै छी मिथिलावासी, एहन नहि छै नहि बनबै छी, बनबै छी। तऽ बाय बाय मिथिलावासी। तऽ हमरा लाइवसँ हटल नहि होइए, फर्स्ट बार छी ताहि दुआरे समझमे नहि अबैए मिथिलावासी। एक बार कोशिश करै छियै हटैके, केना हटतै? तऽ बाय बाय मिथिलावासी।